भागू ऐसे पहले घर के गार्जियन अपना सबके पकड़े, गांव समाज सब पकड़े, दुनू आदमी भाग चले छी। नानी दुख से बेगानी लग जाए ना धूप तुझे। कते काल से हम तऽ खड़ा छियै, अभी तक नहीं अयलै हन। हमरा कहलकै कि बियाह करबो बियाह करबो, आ हमरा अगुआ देलकै ना, अपने पछुआयल छै। पता नहीं डोटो लग जैते कि नहीं। के छियै? मेरे बाबू, मेरे सोना, मेरे मोना। कतऽ रहि जाइ छी अहाँ? अरे कहाँ कतौ रहै छै, बस आबै में कनी लेट लागि जाइ है रास्ता में। सच में? हाँ। हम तऽ कहीं फेर जुना यहाँ नहीं एबै। अरे एना केना नहीं एबै? हाँ? ओहि दिन जे ठेक लेलियै रहए। ओहि दिन तऽ कनी मिस्टेक भऽ गेलै, कनी काम में लागि गेलियै, ताहि दुआरे नहि आपेली। अहाँके हमरा से बढ़िके काजे रहैया सब बुझै छियै। सॉरी सॉरी मांगै छी ना, आब तऽ कम से कम माफ कऽ दिया। अहाँके हम हमेशा माफी कयने रहै छी। अच्छा। कितना प्यारा प्यारा है समा, हो गए दीवाने हम यहाँ, दिल की यही है आरज़ू, हम तो है दीवाने यहाँ, हो कितना प्यारा प्यारा है समा, टूट के बिखर जाने दे, बाहों में उतर जाने दे। की अहाँ के आइ बुझाइया हम बहुत पहले अहाँ के बाहों में उतर के कि गोदी में चढ़ि गेल। सुनू ना, की कहली कि जी अहाँ कहने रहिए ना जी हम शादी करब। तो शादी करबै ने, अखन टाइम छै ना। नहीं, हम आइ सिंदूर लऽ के अयलहुँ हन, आइए शादी करू हमरा से। देखियो शुभ काम में विलम्ब नहीं होबाक के चाही। एते जल्दी कथी छै, धरफड़ायल छी अहाँ, कतौ भागल जाइ छी हम कि अहाँ कतौ भागल जाइ छियै? से बात नहीं होइ छै। देखियो अगर अहाँ हमर मांग भरि देबै ना तऽ हम समझि जेबै जे अहाँ हमर जीवन साथी छी, हमर पति छी, हमर प्यार छी, हमर पूरा दुनिया जहान छी अहाँ, ठीक छै? और कियाकि हमर माय हरदम हमरा शादीके बात करैत रहै छै कहीं ना कहीं, और हम केकरो और के नहीं हुअ चाहै छी अहाँके अलावा। अच्छा। हाँ। अहाँ चाहै छी कि शादी से पहले लाइसेंस अहाँके दऽ दू ना? हाँ। ताकि लाइसेंस मोहर मारल होतै कि अहाँ हमर पत्नी छियै। हाँ। आ हम अहाँके पति छी। तऽ ठीक छै, कोई बात नहीं, जब प्यार के लिए तऽ शादी करे में कोन दिक्कत छै की? जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, प्यार किया कोई चोरी नहीं, छुप छुप के आहे भरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। अब तक खुश? आइ के बाद हम अहाँ के पत्नी और अहाँ हमर पति। बस बस हो गेलै। आब हमरा विश्वास भऽ गेलै जे आब हमरा साथ कहियो नहि अहाँ छोड़बै। केहन बात कहै छी, हम ओ अहाँके छोड़ि सकै छी, मरना पसन्द कऽ सकै छी, लेकिन छोड़ना नहि। देखियो लड़का सबके देखै छी हजारों वादा, हजारों कसमें, हजारों सपना देखा कऽ और ओतऽ लऽ जा कऽ लड़की सबके छोड़ै छै जे जगह पर ओकर कोई नहि बचै छै। अच्छा। ओहन काम अहाँ हमरा साथे नहि करबै। अरे कहियो नहि करि सकै छी। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। एते प्यार करब अहाँके, एते चाहब कि लोग हमरा याद करते अहाँके नाम से, और अहाँके याद करते हमरा नाम से। कोई याद करे नहीं करे, बस अहाँ हमेशा हमरा साथ रहब और याद करब, अहाँके अलावा कुछ नहीं चाहिए हमरा। अच्छा ठीक छै, आइ के लेल बस इतना, ठीक छै? फेर काल्हि भेट करब। की करिए नहीं करिए, हमरा तऽ ई छोड़बाक लगैया, अखनी धरि नहि एलै, कतऽ गेलै, की खेतै नहि खेतै, की कए दियै। हमे पेड़ा ताकै छी। की करै छी? कुल्हाल छी। कहलहुँ सुनू, ई रुपैआ लिअ आ छौड़ाके कहबै कनि बाजार जाकऽ जे छै ने तरकारी तरकारी कतऽ अछि? छौड़ाके थाहे नहि छै, ककरा कहबै, सब्जी नहि छै आ कहतै हे ई नहि खेबै, हेबू नहि खेबै। कुल्हाल कखन से गेल? कखन से नहि अछि? बड़ी खिना गेलै। कतऽ गेलै से अहाँके नहि मालूम अछि? हमरा तऽ इहो और लगल रहै छै। मतलब एकटा कहू, 2 घंटा भए गेलै गेला। तऽ हम जखन घरमे एलहुँ अहाँके पुछलियै तऽ अहाँ कहलियै बगलेमे गेलैए। ये किया हमरा से गप अहाँ चोरबै छी? बेटा एनामे बिगड़ि जायत तऽ बादमे कनैत रहब बुझलियै। आ हम किछु बजै छियै तऽ अहाँ कहबै हमेशा जे छै से ओकरा पर लागल रहै छियै, हमेशा ओकरा तमसाइत रहै छियै। तऽ कहबऽ ने लिअ लगल रहै छ तऽ लिअ की जनमले क्या ने गेलियै। कुरपातर कुरपातर जहाँ जाइ छै तहाँ गेले छै, बापो आबै छै हमरे गजन करै छै, सब आबै छै हमरे गजन करै लए। तोरा गंजन नहि करै छियह, बेटा बापसँ बेसी नहि जुड़ल रहै छै। आबके जमानामे मायसँ जुड़ल रहै छै, आ माय ओकरा तरसँ रुपैआ दै छै ने तऽ ओकर मोन बहसै छै। कहलकै बेटी होइ छै मायके आ बेटा होइ छै बापके, बापके छै बेटा। अच्छा तऽ हमही बिगाड़ि रहल छी। हाँ तू बिगाड़ि रहल छ, हम बुझै छियै ने बेटाके तू संख्याना छ। अखनी किछु कऽ लेता ने बेटा, हाँ तऽ कनैत रहियह कनैत रहियह। मेरी नटखट की ए नटखट ए नटखट हीरो जेना जेना के न सेट का बेटा के न हीरो चश्मा न देखी जेना लगै छै दरभंगा महाराज के बेटा। हाँ। की भेलै बाबू? कतऽ छलियै रे? कहाँ कतौ, बस घूमे ला गेल छलियै। रे सवाल एके लाठी मारलियो ने टांग हाथ तोड़ि देबो। बच्चा नहि छियै जे लाठी मारि देबो, आब जवान भऽ गेलियै। जवान भऽ गेलियै तऽ कनि सुधरि जो। कथी सुधरि, कथी करै छियै रे तू? अखन गेली हैं गई तऽ दोस्त यार साथे कर मिले जुले लगले पैसा साथी कर लगली। कोन दोस्त महिम छौ रे? के दोस्त महिम छौ सर? ई दोस्त महिम जे छै ने आइ काल्हि सबके घर के बिगाड़ि कऽ रखै छै। नीको लड़का के हे के छौ तोहर दोस्त? यहाँ तोरे ओ छौ नहि छौ ओहि टोला के? के ओ छोरा रामफलबा? रामफलबा के हाँ ओकरे ता रुकि जाइ छै। जे रोगी के भावे से वैदा फरमावे, बुझलियै ना? हम बेटा छियै, तू हमर टेंशन नहि ला। कोनो बेटी नहि छियै मे जे कतौ उड़ैर जेबै भागि जेबै। बेटा छियै टेंशन छै। बेटा उताने चलबी। उताने कहाँ चलै छी हैं? दोस्त यार साथे मिले जुले ला नहि जेबै। बेटा छी ता टेंशन है, बेटी रहिते तऽ सैतल घर में रहिते, बुझली ना? हाँ दीवाना भए गेल छी। मैं तोरा कथी के टेंशन होइ छौ, दिक्कत होइ छै बाबू? एहन कोनो बात नहि छै। गाम घर में देखै छी हम तहिना गाम घर में हैं कथी देखै छी? गाम घर में नहि छी ने बाप के टेरै छी हैं तऽ कथी देखै छी गाम घर में? कथी करै है? काम सोहेबे न करै छै घर अंगना में, हम खटै खटै मरै छी। ई रुपैआ ले दऽ जेतै तरकारी और लाबै ले सबेला बनाओ। ओते की करबी? और ला आधा छो ना पॉकेट खर्च। बेटा छै तऽ पॉकेट खर्च नहि लेबै, आधा कथी करबी? बेटा छै हाँ देखी बुआ एकेटा तू हमर छै, बुझली ना? और दोसरा तऽ हमरा तब एते दुलारू छियै बाबू, हर दुनिया में एकटा बेटा कतौ चलि जाइ छै। मोबाइल राखि दै तऽ, मोबाइल राखि दे तुरंते एतै तऽ हमरा कुल्हा पजार। मोबाइल के बिना हम नहीं रह सकै छियै, भले तोरा बिना रह जेबो बाबू बिना रह जेबो, लेकिन मोबाइल के बिना हम नहीं रह सकै छियो। हम बोले मोबाइल के सामान तमान नहीं रहतै, मोबाइल नहीं देरी लगे। ठीक छै ना? ठीक है तू जा ना। मैं बाबू के किया नहीं समझाबै छी, हमेशा खाली हमरा पीछे लागल रहै कोन हैं? हम करै छी तै ना। कथी हम करै छी कन? बाप नीक बात कहै छी। नीक बात कहै छी? कथी नीक बात कहै छी? नीक बात बेटा छियै तऽ चौक चौरा घुमबै नै, गांव घर घुमबै नै, दोस्त यार साथे घुमबै नै। घुमै वाला बाप कहियो घुमबे नै करै बेटा, घुमै वाला चौक। बाबू बूढ़ पुरान भऽ गेलै तऽ बाबू कतऽ जेतै घुमै ला? हम जर जुआन छियै, अभी नया खून छै, यंग छियै तऽ बड़ा घुमै छी ना। जे दिना जे हमरा कोइ किछो कहलकै तेना तू। अच्छा ठीक छौ, खाना ला। अखन नहि भेलै खाना, छै बनमे तरकारी लागै छौ बुझी या जल्दी ला के देखै छै। अरे बा हे भगवान, अनर्थ भऽ रहल छै गाँवमे, अनर्थ एहन कतौ नहि देखली दुनियामे। आँय बुझक तऽ एहन कहीं आदमी सब भेल हन। अरे बाप रे बा, नाकन कटेने जाइ है काका। मुनिया हाँ कहाँ जाइ छलखिन साइकिल से? कनि चौक दिस गेल छलियै। की हाल चाल? काल्हि गोर लागै छियनि। आ खूब आनंद रह, खूब आनंद रह। कतऽ गेल छल तू? हाल समाचार ठीके छै। नहि ओना तऽ कनि गेल छलियै खेत देखै लेल। अच्छा अच्छा गेहूँ देखे गेल छलियै। तीसी छियै ने काटे काटे दे ने काका। हाँ हाँ बकरी वाले सब चरा दै छै, धोछिया सब जरै छै, आरी पर बैठल रहै छै आ बकरी सब चरत रहै छै। की करबाक आइ काल्हि ककरो कहऽ वाला छै, जाबे जजाइत पर ध्यान नहि देबहक ना हाँ तऽ बकरा बकरी वाला सब अहिना खियबैत रहै छै। अच्छा ठीक छै ठीक छै, जा हमहूँ जाइ छी। काका सुनथिन ना तऽ कहाँ जाइ छथिन? कथी लए तऽ धरफड़ल छथिन? कोनो काम छै? नहि काज कोनो नहि छै, कनि घर पर जेबै तऽ माल जाल छै ना। ई बात तऽ सही कहलहुँ, हमरो कनि लेट भेल जाइ छै। आ हिनकर बेटा किया मना करै छै? हमर बेटा? हाँ की भेलियै? किछु कहलकऽ तोरा? हे भगवान की कहत हमरा, की कहथिन आ हमरा की करत? आँय नाकन कटेने छनि बेटा हिनकर। एहन बात तू हमरा जे कहलऽ हाँ हमरा तऽ आश्चर्य हुअ लागल जे आइ तक तू एहन बात नहि बजै छलह। तऽ हम नहि देखै छलियन तऽ नहि बजै छलियन। आब देखलियै की कहल कह बेटा? आर दुनिया में हल्ला भेल छै जे उ जेकर माय नहि उधरि गेल छै दोसरा के मर्द आन गाँव वाला मर्दाबा संगे से के छोड़ देलक अपना के दोसरा लके सूरतिया सूरतिया दिया हां हां ओकरे बेटी के सनिचनी है। जेकर माय उधरि गेल तकर बेटी ओह ने न करतै उधरतै बुझलखिन ना। ओकरे से लोभायल छन हिनकर बेटा। हमर बेटा हां त आर की फसल छै ओइ सनिचरी छौरी सँ। हां हे की बजै छ? हैं जे मन में आबै छै से बाजि दै छहक। काका मन में नहि आबै छै, ई आँखि से देखलियै आ कान से सुनलियै हन बुझलखिन, ताहि दुआरे कहलियन। हमरा कोन मतलब छला कहै के? आँखि से देखलह? हां त और की, हम अपना जान के कहलियै। यानी ओइ सनिचरी छौरी संगे हमर बेटा के हां हां चोच में चोच मिलबै छल। रे सरवा हैं तें कहै छलियै जे एते एते देर भाइक कतौ घर से गाबि रहै छै। एकदम सच कहै छ न तू? सचे कहै छ न काका, नहि त हमरा कोइ जरूरी छै न कहै का। कहलियै काका मिलतै त कहबै। हां सुन काथी न देख, आब तू सच कहै छ कि झूठ कहै छ हमरा त से नहि बुझल अछि, लेकिन अगर ई बात सच छै त हे हाथ जोड़ै छ कतौ नहि बात बजिह, बुझल? कतौ नहि बजिह। बियाह शादी कऽ देथिन त नहि होता? है ओकरा से बियाह शादी करबै? हैं ओकरा से नहि करथिन, लेकिन आरो कतौ कऽ देथिन बेटा के, समझलखिन कि नहि? अच्छा ठीक छै, दुनिया में हल्ला भेल जा जा हम केकरो नहि कहै छियै त। बुझहक त केहन दिन केहन समय आबि गेलै। छी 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 गांव के गांव घिना रहलै। बेटा के बियाह करब कहलियो की मन सुखा की के काकी? एकटा लड़की खम बढ़िया हमरा मंगला ल खोइ दे। लड़की मंगला ल बियाह करबै? दूर एमहरा एमहरा हम तोरा कहै छियौ एमहरा। गे काकी मंगला ला लड़की खोजे के अब कोई जरूरत नहीं हो। किया? बिल्कुल अब टेंशन फ्री भ जो, तू टेंशन फ्री मुक्त भ जो। किया कि तोहर बेटा तोरा माथा पर के बोझ हल्का कर देलको। लड़की खोजना है तू खुद ही खोज लेलकै। अरे अपने गांव में नहीं हो उरी हाँ। आ तेकर बेटी जो हो सनिचरी ओकरा बेटी से प्यार करे हो आ ओकरे बेटी से विवाह करतो। बुझी नहीं नहीं कभी नहीं बात भए सकते। कभी नहीं की भ रहल छै बात। नहीं मनसुखा जे बात तू कहै छी उ बात हमरा दिल में नहीं समाय छै। छै तू हमर बात के किया नहीं विश्वास करे छै? हमर गांव के लोग सब नहीं छै, 100 लड़का में एक लड़का छै हमर। ओ 100 लड़का में एक लड़का छै। हाँ। तोरा नजर में? हमरा नजर में आँख में धूल झोंके हो तोहर बेटा तोरा तोरे धूल झोंकल छौ। की बाजै छ? सही बाजै छियौ। हम कहै छियौ हमरा बेटा के एकटा लड़की बढ़िया। अच्छा एक बात पूछ, उ तोरा सबसे पैसा लै हो? लै हो कि नहीं लै हो पैसा? पैसा ककर देता लै छै? लै हो। कते कते पैसा लै हो? लै छै पैसा जोरगर। जोरगर कते? 1000 2000 5000 लै छौ तो? ओते पैसा के की करे कहे पुछली हन? गोटे दिना 10000 गोटे दिना 5000 की करे पैसा के? की करे पैसा के पुछली हन? कहै छै खाय पियै छी। ओते पैसा के हम सब पैसा नहीं खर्चा करै छियै। हमर बाप नहीं कमाबै छै, हमरा दुकान दौरी नहीं छै, हम सब कहाँ ओते पैसा के जे कुछ नहीं। उ सब पैसा लड़की पीछे खर्चा करे छौ। मॉल में, शॉपिंग मॉल में, सिनेमा हॉल में, मार्केट में हर जगह छोड़ के घुमाबै छै बाइक पर बिठा के। अरे नहीं खोइ देबै न बढ़िया लड़की एकटा त बोलू नहीं एते हमरा बात नहीं कह। हमर बेटा जिंदगी में बिगड़े वाला। बेटा के समझा ले कि उ लड़की के पीछा छोड़। ओ त माओ छल कलंकित आ बेटियो तेहने है आ वह कलंकित घर के बेटी तोरा घर में रहे वाली छौ, से ध्यान रख। नहीं बेटा के समझबी त कह देलियौ हन, सचेत करे छियौ। हमरा बात के विश्वास अथी कभी नहीं अथी नहीं करिया, गुस्सा नहीं अच्छा करिया। नहीं खोइ देबै न लड़की त नहीं खोइ दे, एते बेहरा नहीं बन हमरा बेटा के उ खाई नहीं कर से कह दै छौ। बुझक त एते सुंदर मंगला, एते दिमाग नहीं छल मंगला के जे ओहन छौरी से अथी केलकै। की भेल ये भुटिया भौजी? कतऽ गेल छलियै? कहाँ जायब, गेल छलियै कनी खेती देखे ला। ओ खेती देखे गेल छलियै? कहीं और गेल छलियै? कहीं और? हां। ये कहाँ जेबै जेकरा पास अहाँ सन के सुंदर भौजी रहते उ कतऽ जेतै देउर? से त हमरा पता छै कतऽ जाइ छै देउर से। कतऽ जाइ छै? खेती पथारी छै त देखबै ना। ओइ खेती पथारी में त देखै छियै हम जे कहाँ कहाँ की करै छियै। जा कथी करबै? जब लड़की अहाँ के पटवे के छल त नीक पटैती, नीक ढंग से के उड़हरी के बेटी संगे उड़हरी रे अहाँ फंस गेली। जा जा ये केहन बात कहै छी अहाँ? ये ठीके त कहै छी। मतलब एहन भ क आ ओहन लड़की से अहाँ जे प्यार मोहब्बत करे लगलियै फंस गेलियै से नीक काम केलियै? नीक ढंग लड़की खोजती रहे, अच्छा फैमिली के खोजती रहे, पारिवारिक, जे अहाँ के ओकरा से बियाह भ सकैत। ये तो लड़की खराब है कोनो? त खराब आब नहि भेलै। दोसर आदमी रहिते तऽ हम अपन मन के बात नहि कहिती, लेकिन अहाँ भौजी छी ताहि दुआरे कहै छी। तऽ देवरे भऽ जाय कि ननैदे भऽ जाय ने तऽ ई बात सब चलै छै। ताहि दुआरे कहै छी ओकरासँ बहुत प्यार करै छियै, बुझलियै? एतबे ने ओकरा मांग में सिंदूर भी भरि देने छियै। सिंदूर भरि देलियै? हाँ, लेकिन ई बात केकरो नहीं पता है, नहीं हमरा माय के पता है, नहीं हमरा बाबू के पता है। अपना मने में ई बात रखै, देर भऽ जाय के बीच के बात है, बुझलियै? लेकिन ई देखियौ बौआ, हमरा नहीं ठीक लागल ई काम। अरे छोड़ू ने, ओकर माय ना उड़हरि गेलै, बेटी नहीं ने उड़हरतै। आँय आ कोन ठीक छै अहाँ लगन ले ओकर माय देखियौ बाप के छोड़ के दोसरा मर्दबा के लक भाग, अहाँ के छोड़ के जे फेर दोसरा छोरा लक भाग त नीक लागत ना, कान कटाइए ने जायत। की करबै भौजी, सब लोग एके रंग नहीं रहै छै। ई पांच उंगली एक रंग छै, पांच उंगली पांच रंग छै ना, त उ त बुझलिए छै, लेकिन कने नीक फैमिली के रह त कने नीक लागै छै। की करबै, दिल लगी दीवार से त परी क्या चीज है। अब दिल जब भैया के अहाँ से लग गेल त परी ओकरा सामने में नीक लगतै? आँय पर अहाँ भैया पर टिकल छियै कि नहि? भैया अहाँ पर टिकल है कि नहि? भले हाइट के अहाँ छोट छी, देखियौ अहाँ एतने टा छी, हमरा डाँरे बराबर, लेकिन तैयो अहाँ संगे जे सुतैत हो त बैठत हो, चुमा चाटी लैत हो त केना लैत हो? कुर्सी पर चढ़ि के लैत हो त सीढ़ी लगा के लैत हो। हमरा त अहाँ मजाक के मजाक में राखि लिअ, जैसे हमरा कुछो कहबे न कर, से बात नहि कहै छै। भौजी से त कनि हाँ हाँ ही ही भऽ जाय के चाही, हाँ ही ही में न हूँ हूँ भऽ जाइ है। हां से त हमहूँ बुझली भऽ जाइ छै। लेकिन कतऽ जाइ छी अहाँ? हम जाइ छलियै खेतिए देखै लए। अच्छा ठीक है, जाउ। भैया त एकदम चिकना देलक हन, गाल आर के लाल कऽ देलक हन भौजी। ए एम्हर की बात? खुशी के बात अछि, गाजा बाजा बजाओ, बुझलियै? हाँ, मंगल के बियाह ठीक कऽ देलहुँ। फीस भए गेलै? एकदम एक नंबर लड़की छै। हाँ हाँ, गेल छलियै दू चारि आदमीसँ, हम ओकरे सब पर छोड़ि देलियै, तोही सब पसन्द कर। लड़की बढ़िआँ छै ने? सब कहलकै आँखि मुनि कऽ कऽ किछु लेनदेन कमो करतऽ ने तऽ रुपैआ पैसा तऽ 2 दिन 4 दिन 1 महीना 2 महीनामे खतम भऽ जेतऽ। छोड़ हटबऽ, लड़की हमरा बढ़िआँ छै ने, कोई दुखतै नहि ने गाममे। खानदानी लड़की छ, पढ़ल लिखल छ, लेकिन कनिकबो ओकरा जे छै ने पढ़ल लिखल पर घमंड नहि छै। नहि छै? नहि। आ तैयो लड़कीवला ओ झील कऽ दै लए तैयार छै। हम कहलियै हमरा किछु नहि चाही। सुन ने, हाँ हमरा पुतोहु नीक भेलै ने, भए गेलै, आगाँ पाछाँ दौ या नहि दौ, हमरा कोन चीजके कमी यऽ? बस बस बस। छ छोड़ा कतऽ? आब क्या गेलै, कोना गेलै? एको बेर रहै छै घरमे जे कोनो बात कहबै बुझबै। सुना दिल में तैयारी कर रे रे बौआ रे, झूठ बोले जो उससे काट खाए बिछुआ। अरे बाप, दिल में है प्यार तेरी होठों दीवाना में। अच्छा अच्छा, अब बियाह बियाह भऽ जेतौ ना तऽ होठो पर मितवा करैत रहिए, बुझली ना? खुशखबरी छौ की आब बेसी एम्हर ओम्हर नहि जो, तोहर बियाह जे छै ना हम ठीक कऽ देलियौ। लड़की बौआ खानदान नहि पूछ, पढ़ल लिखल, लाल ड्रेस, लाल ड्रेस एकदम। बाबू अखन बियाह करे के कोन जरूरी छलै? अखन हमर उमर कते भेलै हन? अभी खेबै पीबै ऐश मौज करबै, घूमबै टहलबै गाँव घर में, दोस्त यार साथे मौज मस्ती करबै, पार्टी साटी करबै कि बियाह करबै? एहो ठीके कहै छै, 30 भेलै 40 45 50 हेतै। ए 30 का भेलै, अभी 28 भेलै हन। तोरा डेट ऑफ बर्थो नहि पता है? 28 कनिए भेलै, 28 बरस भेलै। तब हम की करियै, बूढ़ भेलियै, मरि जेबै, देखबै कहिया? अखने तू मरबिही, अखने 10 साल रहबी तू। My बाप के एना मुँह लागल जवाब नहि दै छै, बुझली ना? My बाप सोचै छै कि जते जल्दी हमरा पुतोहु घरमे आबि जाय। आँय जहिया जरूरी पड़ता ना हम तोरा पुतोहु घरमे ला के बैठा देबा। आरो कुछो? हाँ तू आनि के बैठा देबी? हाँ तो कतऽ से आनि के बैठा देबी? लोग कतऽ से? तोरा पुतोहुए ना चाही? किया? आँय तोरा पुतोहु चाही? हाँ जखन हम ठीक कऽ के एलियौ या बात फिक्स भए गेलै, अखन हम ओकरा से बियाह शादी नहि करबै। फिक्स भऽ गेलै, डेट खाली फाइनल करऽ के छै। डेट कुछो नहि फाइनल करऽ, एहन है कि कानल कनिया रहिए गेल, कथी कहै से वाला बात हो जे। रे तू बियाह किया नहि करऽ चाहै? हम नहि करबै बियाह। 28 बरस भए गेलो, बियाह नहि करबै? नहि, हमरा जहिया जरूरी पड़तै तहिया हम कऽ लेबै। ई कोन बात छियै? हमे मरि जेबै तब करबी, बाप मरि जेतौ तब करबी? तोरा जीता जिंदगी बियाह करबै, आर कुछो? अरे अरे जिंदगी आ मौत के कोनो ठीक छै? जकरा उ बात फीस के कहिएले, आब दिने टा ठकल रहलै, कोन दिन कुबरो ना कोन दिन बियाह। केकरा से पूछ के केकरा से पूछ कऽ? अच्छा तोरा से पूछबौ तब की? ए तोरा जन्म नहि छलियौ बियाह हम करबै कि बियाह तू करबह? त तोरा पूछ के हम तोर बियाह करबै। बियाह हम करबै त हमरा पूछबो ना कि शादी करबै? My बाप मरि गेल छै जे तू तोरा पूछ के बियाह करबै हमे? तैयो हमरा पूछबी ना की पसंद छै? पसंद के नहि हेतौ तखै ना, से बात नहि छै। हमरा पसंद उसब अखन हम बियाह करबै नहि। तू जे कहै छलियै तोरा जे हम किछु दिन पहिने पूछने छलियौ, ए तऽ तू कहली ना कि हम अखन नहि करब, तब हम कहलियै चल भाइ नहि करतै अखन, तऽ 25-24 साल छै। तू की कहली जे तोरा सबके जे पसन्द हेतऽ, तोरा दुनू आदमी के सेवा करे, घर के नीक जकाँ रहे, सबके इज्जत करे तेहन लड़की। आब 28 भऽ गेलो, लोक हँसैया तऽ तू बियाह किया? लोक जानै छै तोरा बेटा के बियाह कहिया करबह? हैं? आ बूढ़ भए गेल। आ 4 आदमी के लऽ कऽ जे गेल छलियै देखै लए, आ अखन जे कहबै नहि, हैं? की कहबै? तोरा पुतहु चाही ना? तोरा पुतहु चाही ना? अरे पुतहु ताकि कऽ तोरा चाही ना, पुतहु चाही ना? हम जाइ छौ तोरा घर में लके बैठा दै छौ पुतहु। ई कतौ भांटा ने लगे ई बात ई किया कहलकै जे पुतहु आनि के देबौ तोरा? इएह क्या के लाबि देतै हमरा? ई जे भरि भरि दिन गायब रहै छै घरसँ, आँय, कहीं कोनो चक्कर तऽ ककरो संगे नहि छै? थाहे ने। चलू कह। हँ, आब तऽ हमरा ओ टेंशन भऽ गेल। हमरो भए। आँय, ओकरा की जवाब देबै? ई स्पष्टे कहै छै तोरा पुतहु चाही, तऽ हम पुतहु तऽ कहबो करतै ने जे हम ककरोसँ प्रेम करै छियै, ककरो पसन्द करै छियै। से कहाँ बजै छै? हमरो दिल कहाँ कहैया जे ककरोसँ प्रेम तरेम करतै? हमरा नहि विश्वास। हम पता करै छियै, हम एकदम एकर छानबीन करत एकदम। हम करै छियै। कहलकै किया तोरा पुतहु चाही? आइ तक एना तऽ नहि बजने छौ, कहियो नहि बजल छलै। देखियौ फेर हमरा आगे जाके धोखा नहि ने देबै, कहियो नहि। मरि एहि दुआरे कि देखियौ घर परिवार छोड़ि कऽ हम जाइ छी, हमर माय बाप रिश्ता तय केने छै, ओते सुन्दर लड़की छै, ओकरा छोड़ि कऽ हम अहाँके साथ अहाँ पर विश्वास कऽ के हम जाइ छी। एते दिन अहाँके हम धोखा नहि देलहुँ, आब अहाँके हम धोखा देब? अगर धोखा दैके रहिते रहए तऽ हम अहाँ साथे भागितियै रहए कि ले? आँय, कहै तोरा घर पर लऽ चलू, घरमे राखू, लेकिन नहि कहलहुँ ने। अहाँके दुख हमर दुख छै, अहाँ जेना रखबै, जाहि हालातमे रखबै, हम ओहि हालातमे गुजर काटि लेबै अहाँ लगे। तऽ ठीक छै, चलू आइ के आइ अखन के अखन निकलि चलै छी, आ ट्रेन पकड़ि के बिहार संपर्क क्रांति छै ने, सीधे दिल्ली निकलि जेबै। ठीक छै, चल चल।